जैसन रूप वाली आ साली मत वाली हमके फिरी चाही ना, हमके फिरी चाही ना। ओ जीजा कते गीत गाबै छौ तू? तोरा ला बिदागरी करवा लिया है ना, तो हमरा होइया कि देखी त हमर सर कते सुंदर है आ घर वाली केहन है, गदया का जना बिरनी पचोहिया काटि ले आ फूलि जाय, तेना तोहर दीदी फूलि गेल है। आइ हो जीजा, हाँ। तोरा घास काटे होइ छौ? घास? घास कर अबै है, गोरहा पाथै अबै है, चिपरी पाता सुन ना, चिपरी पाथै अबै है, जतेक काम धंधा अबै है जमे अबै है, ताहि दुआरे कहै छियै। आ भौजी संगवा एगो साली हमके फिरी चाही ना, हमके फिरी चाही ना। कहू तऽ हमरा जरै अबै केहन मजा अबैया। जीजा बड़ बढ़िया लगे ई बैग, तू धऽ ले ना, हमरा दे ना। कैला तोरा नीमन लगैया, तो बिदागरी भऽ कऽ जाइ छह ना, तोरा ई नीक लगैया, हमरा ई छोटका बैग बढ़िया लगैया। हम तऽ बैग हम आयल छी दीदी ओए, तऽ हम स्टाइल मारबै कि तू स्टाइल मारबो? देख, हमहूँ तऽ ससुरारि से जा रहल छी अपना घर पर, लोक देखते तोरा कहत के है, तऽ जीजा है, तऽ जीजा सिंपल रहतै लोकके पसिन लगतै, ताहि दुआरे कनिका स्टाइल में जाय पड़ी। गई माय गई, कखन एतै? यार चूसब खूब रसगुल्ला मस्ती के यतै। ये चलि एलियै? हाँ, मजा भेलै दुगुना। नीक से एलियै नहि? हाँ। कुछ रास्ता में खिएबो पिएबो कैलियै हमरा बहिन के कि नहि? नहीं खियाल कुआ। है तऽ बहिन कोनो बकरी हो जे खैते अतै? करहीबा हेबे करी, एक नंबर के मक्खी चूस गई। दीदी गे, स्टाइल वाला बैग धऽ लेनु, हमरा ई वाला बोका देनु। केहन लगै छियै? बढ़िया लगै छियै? ई अपने में खाली लच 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 करैत रही हब। गे चुप गा, धो छी के बेटी, कहीं के अपन मुंह करिए ना में देख के केहन लगै हो। देखी बहिन के कते ठोका ठाकल मुंह है, आ ई अपन देख पचोहिया काटि लेने रहो मुंह ने, तेना लगै हो मुंह। तऽ बहिन से कैला ने बियाह कैली, हमरा से कैला कैली? आँय? तऽ करतै कहीं ना कर। बियाह करबै, बियाह करबै, कऽ ले बियाह। देखै छी, हम कहलियै ना अहाँ के बहिन जहाँ से एक नंबर के धोछी के बेटी भऽ चल बहिन, चल घर में तू जो बियाह कर। गेल। के साइया के पटवा पड़तै यै। भतीजावा के मौसी हमरा जाइया न दिल से, आ करा दो ना शादी भौजी अपना बहिन से। केहन केहन गीत सब है। ई गीत लेकिन मजा के गीत है, हैं, करा दो ना शादी भौजी अपना बहिन से। ए, देखा ठीक छ ने ड्रेस? ए त ए त केना बुझाया? चकाचक हीरो लगी छै रो। हीरो बुझाइ छी रे? हाँ, देख तू एहने एनी टाइम एहने फॉर्म में रह, हीरो बन के। हम तऽ कहबा ने तऽ चौबीसो घंटा एहने ड्रेस में रहबै। बस एहने रह आ तब देख आठी है ना। हाँ। तोहर बियाह करा के रहतो। तऽ फाइनल है ने, हमर बियाह करा देबह ने? होबे करतै रे, तोहर बियाह के नहीं रोक सकी अब। तू अगर जे हमर बियाह करा देलह ने हाँ। तो हम मालामाल कऽ देबह। मालामाल कर देबी ना? हाँ, आइए हम अपना माई के सोना बेच के ई सब किन लिए। तो ठीक है, सोना बेचे के लिए जे बेचे पड़े, सार घर घराड़ी जते चीज बेचे पड़े, कोई दिक्कत नहीं। ओहि लागी तू चिंता नहीं कर, कानून में है। देख, देखो सोने हाँ, के कनिका बुझ भाई कि तोर हाइट कम हो, बुझले? हाँ। हाँ, टांग हाथ टेटार हो। हाँ। कि नहीं यूनिफॉर्म में नहीं रहबी तो केना लड़की पसंद करतो? हाँ, एनी टाइम एनी टाइम ना छाती हाँ, उड़ा के चल। चलबे करबे की। लड़की हम खोज रहल छियै। सोच। जल्दी भोज खेबै आ तोरा हनीमून मनबाबो। एहि के तू कमी नहीं लिय, बेटी देबो तोरा। अच्छा ले, बैस बैस बैस। हाँ हेलो अंशा, केना छी? दूर नीके नहि लगे है, आउ ने हमरा घरे। हाँ अहाँ अभी तऽ बड़ चिकन लगतै। अरे कोढ़ी बा, हम छी ओइले तो तोरा नीके नहीं लगे है, हमरा बहिन लग बात करे छे। तते तोरा मन में पाप हो गई, कनी साइड से बतियाइए नहीं तऽ तोरा कथी भऽ गेलो? जो ना ओते जाके बैठल रही है, ये ला तोर कोनो काम नहीं हो। कैला एना बैठ, कनी नीक जिका बाज ना। टुनकी वाला के हमरा पे एको रत्ती ध्याने नहीं रही है। पूरे ध्यान नहीं तोरा पर, तू कैला घबराई छे? अच्छा सुन, खेरी तोर लही बात क्या? हाँ तोर लिए, अहाँ जगह कोढ़िया नहीं छी, हमसे बैठल रह कतौ जा। तब और ल ले बोरा आ चल एक बेर और तोड़ के अबै छी। भोर में गेल छले, अभी तोड़ लेबै तऽ बढ़िया रहतै, कम भऽ जेतौ। चलू। बाप रे, साँझ में फेरो बतिया लेबै अपना साइड से। यो हो। देखै छी वो वाला खेत अपने है। ए, बड़े नीक वाला खेत। हाँ बहुते फरल है खेरही, आ एगो खेत में गहूम। सब बेलकुमरी भेल जे भौजी। हाँ। ए, कतऽ जाइ छियै? घर जाइ छियै, कतऽ जेबै? भौजी ये ई के हवा? हमर बहिन है। अहाँ के बहिन हवा? हाँ, वना केला तो किछि नजरी आबै छी की? नहीं कुछ, अहाँ से बात करक छै, कने साइड में आउ। साइड में कतऽ जाउ आइ? अरे आउ ना, अपना बहिन के कहियो के ना अगाडि चलि। कनिका ओहि लग चलि जाइ तऽ कथी कहै है? पर्सनल बात है। ये फौजी, ये अहाँ के बहिन तो बड़ सुंदर हवा। तऽ कथी आइ? सुंदर नहीं रहती तऽ कथी रहतै? अरे से बात नहीं, हमर खराब नियत नहीं। कहलिए अपना बहिन के विवाह शादी करबै। अइ अइ तऽ बियाह नहीं करबी तऽ सब दिन कुमारे रखबै। तो वएह बात कहै छी ना, ओही के फायदा वाला बात। एगो लड़का हमार है एते मस्त हैंडसम से बातें छोड़ू। ये के है लड़का? कतऽ है घर, नाम कथी उ है? बात सब छोड़ू, ओकर नाम है पिफी, बुझलियै? आ तते धन संपत्ति ओकरा, बातें छोड़ू। ओकरा घर अभी तो ना 20-25 गो नौकरी खटते। ये हमरा दिसन से तो हाँ हाँ बाप, हमर बहिन पसंद करते कि नहीं? सब करते। जे अभी तक दुनिया में पैसा देखल जाए, धन संपत्ति देखल जाए, लेकिन एकटा समस्या मात्र है। कथी समस्या है? लड़का के हाइट कम है की। ये तब बुझाई हमर बहिन से पहले तो हमर बापे मतार छाँट देते। अहाँ के बाप मतार के जानकारी देबे अभी रह गेलै अहाँ के बहिन के बात, तो अहाँ छोड़ दू हमरा पर। देखियो दुनू के सेटिंग हम मिला देबे। ये लड़का के देखबी? बजैयो ना केहन लड़का है, देख ले। पिपी रे बना के रात जी का करै छी। हे तब ना तो देखियो ने हीरो हमर रहतै। पिपी हीरो भैया दियो, देखियो ये लड़का है। देखियो ये तो चश्मा है ना, चश्मा है 5000 के, ओहि साइड में जे कान के सोना पहने है, हैया है। देख लियो ए हाइट से की होता है रे? धन संपत्ति इतने है ना कि अहाँ के बहन सब दिन राज करत, महारानी जी का, अहाँ सब जी का गरीबी में जिंदगी नहीं बिताए, बुझली ना? हाँ, हमरा दिसन से हाँ हाँ बाप गाड़ी हमरा बहिन से पूछ ले। देखियो आ रही गेलै अहाँ के बहन के मनावे के बात ना, तू हमरा बात छोड़ दी। ए होते तब बेसी नहीं सोचू भौजी, अहाँ के बहन राज करत। इहे लड़का अहाँ के बहन के नहीं भेटत कहियो। से तो है, लेकिन हाइट कनिका बेसी छोट नहीं भ ई गेलै। भगवान कते कोन बात पर अटकल छी, हाइट छोटी हाइट छोट। अरे माल संपत्ति बेसी होबक चाही ना। आइ अहाँ जाओ भीतर, हाँ हम मिला लेबै। होते जाइ छी। इस देख ले। बाप रे, ई लड़का एते धन संपत्ति वाला है, हाइट छोट है तो कथी भ गेलै? एकरा तो हमरा बहिन जोरे बियाह होबे के चाही। रुक, हम अपना बहिन के है जब बजा लै छी तब। ए पार्टनर देख तोर बियाह फाइनल। फाइनल है ने? बुझले? चल आइ तू पार्टी दे हमरा कैस के, आइ चल ना। पूरा हम झापे बचाइ छी। चल ना, जते तू झापो हमरा तरफ से फ्री। फ्री? हाँ। चल राजा। अरे जेठ के गरमिया अरे बहैया पसीनामा राजा जी, बहैया पसीनामा अपने कूलर लगा दी राजा जी। हे राजा जी कूलर लगा दी हमारा घर में। केना छ भैया? दैया है लडुआ भैया, की हाल खबर छ कहा? बड़ बढ़िया, बड़ चिकन। आइ हो लडुआ भैया, कहियो हमरा गाँव दिसन एबो ने कर छ घुमै ला, की बात? अरे तोरी के, अरे हम कहै छलियै जब तू गाँव में नहीं छे आ बाहरा चलि गेल छे, ई तऽ दिन से दिन छोटे भेल जाइ छी हीरा। ए भैया कतनीटा ने देखने रहिया, देखियौ कतटा भऽ गेल छै। छोर के बात छोड़ ना, छोरा जवान भऽ गेलै। हाँ। केहन हीरो लगी आइ। देखिया गए, अरे कौ कपड़ा सब गंदा भ जेते, 5000 के भेस्ट है, ब्रांडेड है। हाँ। के महंगा। तब की करिए? अरे भाई तो एते रुपैया तो कतऽ से लबै छी? तू बात सब छोड़ ना, कथी कहै छा? कत ओते महंगा महंगा सामान लइहे, कुछो हाथ लागल होते ना। पूछो ओकरा किनका की आय कथी सब केना केना के ढौआ होई हो से कह ना। ढौआ के तू बात छोड़ ना, हमारा पैसा के कोनो कमी नहीं, गति पगति रहे पैसा। ये पैसा वाला आदमी के वे ढौआ नहीं बुझला, पैसा बुझला। हाँ। हाँ, त गड्डी के गड्डी पैसा रहे ह, हाँ। त कत के रखै छी? कत के रखबै? ओते डिटेल में केला जाइ छ। हैं छोड़ सुन ना, तू एनी कहियो एबो नै करै छ, एते भाई भैयारी छल आ तू साफ साफ बिसरि गेल हमरा। तोर की कही गदिया, पहिले असगरुआ रहै छलियै, पूरे गाँव में रेंगैत रहै छलियै, एके टांगे नचली गैली घुमली। आ जहिया से बियाह दान भेल हुआ बेरने पचहिया सन के घर वाली। भैया हो, तोरा साली के देखलियो हो, बड़ सुंदर। हाँ मानना पड़ता, हमरो बड़ सुंदर लगैया। कहले बियाह शादी कहिया करबो कर? दूर जो ओकर बाप मतारि जानते धोछी एक नंबर के खरकटल एकर मतारि। अरे तू कहन त हम लड़का खोज दियो। पार्टी वाला कही के कोन ढंग के तो आदमी छै रे आय देखी अखनी नया नया हमरा घरे एलै 4-5 महीना साल भरि 2 साल 5 साल रहतै हमरा घरे। अखनी सारि आयल है तऽ बड़े खुश छी, सुख भी लैया। दुनू बहिनी के पठा दै छै खेत जो बाहर जो फल्ला कर, जब काम करे है आ हम बैठ के दूगो गीतो याद कर लै छी। साली के भार संभाल सकब कैला न एकर खाय है भरि देह काम करी। एकटा घर वाली जे रखने से तो पानी पानी रह जा भेल, कन साली के भार संभाले तो के जान गेलही रे। जेकर कहे कथी जकरा धिया पुता होय है ओहे जन है बच्चा के हाल। हमर सार है आ एगो बात कहै छी बुआ रो, देखी सार के भार जे तू कहलही या बड़ चिकन होई, तोरा तऽ सार हेबे नहि कर। घर वाली रहले घर वाली दू थप्पड़ मारबो करते तऽ हम हमर मारते, अच्छा, दोसर के घर वाली तऽ नहीं मारते। आ सार के बात होले सार हमरा लेके कुमार है, हम बहुते फायदा में छी, भगवान हमरा यहिना 10 गो सार दी। बड़ी जल्दी भेट जेतौ रिजल्ट, रिजल्ट दऽ देबो भैया हो बहुते जल्दी। चल भाई चल रिजल्ट रिजल्ट दऽ देबो। चल कहीं बा सर हुआ कहीं के देख ले तो पैसा वाला छै निमन सर कथी एना एना केलकै या ये रे सारा दुआ तोरा हम भोज देब केना नहीं देब, अपने सुख भोग करब। हाँ लडुआ त नाक पे कोती माछी ले बैठा दे है। टेंशन केना लै छै रे रे लडुआ के बात नहीं चलते। हाँ। ओकरा घर वाली के सुनगा देने छी। हाँ। आ उ त उ एक हाँ। तारो जे मनसा भौजी हाँ। ओकरो बहिन के हम देखने छियै, केहन बड़ है? सुंदर है, बड़ सुंदर है। तब चल जाइ छी ओकरो बात करब। तो चल कतौ न कतौ तोर बियाह फाइनल होबे करतौ। तोरा करही के है, खाली सार हमर कमीशन नहीं बिसरी है। केना तोहर कमीशन हम नहीं तो सार मरबा पर से घुमा देले फोन कैला। वहन बात नहीं कर बुझला ने। बस चल चल जबके तोरा चाही तब हम देला तैयार छियै। मनसा भौजी, ए मनसा भौजी। हां के है? हम आठी। ये आठी बा छियै ये, बैठू ना बैठू। बाप रे बाप। लो मछिया को बैठू ना मिया अकेला बैठब। कहू ना की बात है? ए भौजी यहाँ से एकटा बात करेली। कोन बात? अहाँ के बहिन के हम देखने छी बुझलियै। हाँ। अपना बहिन के बियाह करबै। हाँ कैला नहीं अब करबै की लड़का उड़का तकै छी बढ़िया तब क देबै। ए लड़का तकाइले है। कत? हमर एगो पार्टनर है के बाप रे सी धनिक मनिक है आ सी हैंडसम हीरो जी का है से बात छोड़ू, खाली ओकरा हाइट कम। जमा जे हमहूँ तऽ ओहने तकै छी अमीर रहे खाली। अमीर के बात छोड़ू रे 20-25 गो नौकर घर में काम करते रहिए। जमा जे हमर बहन कते सुख से रहतै। लड़का के देखबै? हाँ कैला नहीं देखबै की भीता बजा सकै छी हम अभी। हाँ साथ में आइल है। ये तो बजाउ न ओइने देरी कोन बात के। पार्टनर छे रो पार्टनर। हाँ पार्टनर ये लड़का है। हाँ। ये हम उठू न ओइ पास बैठू बैठू बैठिया। कते नीक छी अहाँ। मतलब मतलब अहाँ के पसंद या? हाँ कैला नहीं हमरा तो बड़ पसंद है। यहाँ सब जे बात करे छलिए ढिमकी से हाँ। ओकरा बहिन के दिया बियाह कर दिया। हाँ। हाँ तो हम सब बात सुन लेली यहाँ दुनू कोई के सुन लेलिए। हाँ हम तो कहै छली ओकरा बहिन जोरे नहीं होबे हमरा बहिन जोरे होबे से बात। हाँ त कहू अपना बहिन के कहिया बजाबै छी? काल्हे बोला लै छी अपना बहिन के। काल्हे? हाँ फटाक दर बोलाउ आ चटाक दर बातचीत कराउ सीधे बियाह फाइनल कर दै छी। हाँ गे माय कते नीक लड़का है केकरो नजर नहीं लगे। एनी आउ न कहू न ये अहाँ के नहीं पता एकरा जल्दी अहाँ के बहिन के बियाह हो जायत न तो अहाँ के बहिन राज करत, अहाँ के पूरा गरीबो दूर कर देत। हमार? हाँ की गे माय हम त उहे चाहै छियै अथी बा गे माय हम अहाँ के कहियो नहीं बिसरब। बस देखू ई जे हम बियाह त करा देब जल्दी जल्दी करब ना त झिमकी के बहिन सेहो लाइन में है सब बात बुझ लू। जे कोइला हम काल्हे बजबै छी तुरंत बियाह कर देब फटाक सनी। है तो अब चलै छी के होतै कुछो खाइ? नहीं कुछो नहीं खाइ, अहाँ के बहिन चलत न त जानकारी करा देब। हां चलो पार्टनर चल। गे my गे हाइट ने छोटी त कथी भ गेलै बड़ सुंदर है। हम त एहने तकै छलियै धनी। सैया हीरो दुख द देलकै बड़का अपन जवानी करे दोसर पर खर्चा। ये सब काम छोड़ू बुझलिए, मोबाइल छोड़ना छोड़ू हमरा बहिन के लाबू गत। कैले आनु गना यहाँ के लाबू त सवाल जवाब कर लगै छी। कैले तोरा हड़बड़ी लागि गेलौ की काम हो? कोनो काम है नै अहाँ खाली लख आउ। अच्छा आइ काल्हिओ चलि जेब त नहीं होतै? कैला या भी अखन फोन पर बतियाला बड़ सटियाल रहै छी हमरा बहिन जोरे आ यहाँ जाय कहै छी त नहीं जाय सकै छियै। भेल ग कथी से कहू ना तब ना ले लाबऽ जेबै। हमर बहिना तऽ अहाँके कोनो दिक्कत बेसी खा लेत जरनी पड़े हमरा बहिन देख के। दिक्कत नहीं होती, साइड हेतै तऽ दिक्कत केना बात, जरे जरे बैठ के खायब खियाब हमरो। हाँ तऽ जाउ ने लऽ के आउ ने, यहाँ तऽ बड़े बड़बड़ाइ छी। अच्छा लिअ तऽ हम जाइ छी। हाँ जाउ जल्दी लऽ के आयब, हम इंतजार करै छियै जा। कोई तो आगे है रसीली। हाँ जीजा। अहाँ कैला ई सब करै छी, लौट जायब तऽ फेर नहि निमन बात होतै ने। हम करै छी, हमरा ई सब खींचैत बड़ नीक लगैए। पहिले हम बड़े खींचै छलियै। आई जी आइ हो जीजा, तू हमरा बड़ मानी छो ने। तऽ मानबै नहि तऽ अहाँ कोनो हमरा नहि मानै छी से? हाँ ओ तऽ है। अहाँके देखै छी ने तऽ हमरा बचपन याद आबि जाइ। पहिले जाइ छलियै बकरीमे आ खस्सीमे, तऽ ओहिठमन एगो वही सनके रसीलिए नाम छलै, एगो लड़कीके हमरा देख कऽ बड़े कनखी मारै छलै बड़। तहिएसँ हम सोचलियै जे जब बियाह करबै तऽ जकरा बहिनके नाम रहतै रसीली ओकरेसँ तब अहाँ दीदीसँ बियाह करियै। ए बड़े नीक बात। हाँ अहाँ बापके पुछने रहियै जे अहाँ बेटीके नाम कथी सब है, तऽ कहलकै ढिमकी आ रसीली। तऽ हम अरे करही बा, हम कहैत रहे छु कोनो काम करे लगते तोरा रे बज्जर गिर गेल आ हमरा बहिन के देखले तू साड़ी खींचे लागी तैयार से बगल जैसे कमा हुआ। हाय। कमा हुआ, कमा हुआ। देखो तऽ कहना कहना बानर थो ना यादी का सुआद भाई। तो ने हम तोरा नहीं रुक, तोरा कहै छियौ बहिन आयल हो ओते दिन पर, हमर साइर आयल है, एकरा सुख नहीं देबै, एकरा इज्जत नहीं देबै तऽ कथी कहतै हमर जीजा हमरा दुख दैया। ताहि दुआरे एकरासँ मतलब कि इज्जत दै छियै हम। कहै छियै जे जेना हम अहाँके इज्जत दै छी तेना अहूँ हमरा इज्जत दू, हम इज्जत लेब। चल हम तोरा इज्जत दै छु करियो। गै माय गै। हम इज्जत दै छु। देखियौ यै, ये देखियौ रसीली। बाबा। हे गई गई कतनिया तक के आदमी है। उ बात हम छोड़ू ना, कते टाके छियै ते हाथ के सुंदर हाथ लग ये ना कपड़ा खींचे छियै निमन बुझाइया। तो निमन नहीं बुझाइते ये किनका उठी में देखै छी गे कते तक कतनिया तक के आदमी है। तो सुनू ना, बियाह शादी के कोनो विचार या कि नहीं? कैला ये अहाँ के तो हम खेलौना जकाँ लगै छी यहाँ। हाँ हम कहली कथी हमरे जरा अहाँ शादी कर लेतियै तऽ केहन लागत? अहाँ जरा तऽ हम खेलबै। हाँ दीदी अबै छियै। हो बाबू हंस के गेलै बुझाइ बात बेचारा गाड़ी पड़तै। दीदी हमरा केना ओते जल्दी जल्दी बजेली या? दीदी हमरा अकेले नहीं बढ़िया लगै छलै घर, ताहि दुआरे बजा लेलियै वा। ए ताब तऽ हम चलि एलियै, कते दिन रहबी? रह न इहे जगह एक बरिस रह दू बरिस रह, हम तोरा कहबो जाइला। हाँ हम तऽ कहै छी सब दिन इहे जगह। भौजी, की हाल खबर? बड़ नीक। ए अहाँ के बहिन चलि आयल ना? हाँ चलि एलै या, बजा लेलियै आइए। भौजी हमर पार्टनरो आयल। आयल है? हाँ कनिका देर के लगे हम बाहर जाऊंगे। चल जाओ बाहर। कहलियै। कथी बजै छी दीदी? नहीं कुछ, हम कनी अबै छु खेत जैसा रह घर है। चिन्हा पर से कहलु हम जीजे लागब बुझलियै? जा। अरे बा अहाँ जीजा के साथी छी तऽ हमहूँ जीजा लागब ना। पार्टनर रे पार्टनर, हाँ पार्टनर देखी ये हाय हाँ बड़ सुंदर है। कथी लाइन मारै छी बुझलियै, हटि के रहू कनी। आ तैके जेबै तऽ कथी हेतै? मुँहे मार के तोड़ि देब। तोड़ि दू ना कोनो बात नहीं, कैला कि हम तऽ घर वाला आके कथी कथी बजलियै, कथी बजलियै, फेर बजता कथी बजलियै? हीरा बनै छी, हीरा बनै छी हमरा छी, हीरा ये 2 रुपया वाला मुँह लगे ना दोसर लाइन मार कुत्ता नहीं कर। छोड़ दे, मारे मारे के रे पार्टनर रे बड़ हरपटा बुझाय धो देल के। केना बात विचार भऽ गेलै या? कथी बात विचार होतै? हमर दोस्त तऽ मारि खा लेलक। मारलकै या? ओ अहाँ के बहिन मनिया के चूरि देलकी एकरा। हे हम गोर लगै छी ओकरा तरफ से, हम माफी मांगै छी। कोनो बात नहीं, धिया पुता है छोट है नदान ही अखन ते जर मारि बैठलै या। अच्छा कोनो बात नहीं, दू चारि लात मारि देलकै तऽ की भऽ गेलै? दू चारि लात और खाय ले तऽ तैयारे छियै। हाँ यहाँ दुनू के जे बियाह भऽ जाय तऽ कते नीक हो। हाँ हम उहे चाहै छी कहिया हमर बियाह भऽ जाय। नहीं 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 हम बात बुझि गेलियै। अहाँ के बहन के ना बेसी बदमाश बुझाय बुझलिए, ओना नहीं पटावल है। हमरा दिमाग लगा लगा ना तो साफ दिमाग। हम त राजी छी, हमरा बहिन के खाली पटाउ ना। हां शादी हो, देखियो हम कोन कोन गुल खिलाबै छी, हमर दोस्त के रानी बन जतै। हां होतै हे दिल पर नहीं लेबै, दुइये लात मारि देलकी तब की भऽ हम दिल से निकाल देलिए अभी ते। दोसर टाइम अबै छी पटावे के लागि। हां होतै। ओके बाय बाय। गई दैया गई, कथी कथी भऽ गेलै? दू लात मारि खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै? मारि देलकै तऽ बियाह तऽ भऽ जेतै तऽ हम कते खुश रहबै। अंशा ई कोरहीवा कत्ता गेल है बौआ ढहनाइ, हमर बहिन गेल है काम करऽ लागे छिछियात फिरी हब। जा ना भौजी। हाँ बौआ केना छियै? वास्तव में अहाँ ढाई लेलो छी कि अहाँ कनिको दिमाग नहीं हो। मोना कैला बजै छियै? अहाँ के बहिन काहे जल्दी बात विचार करू ना, नहीं तो हाथ से लड़का निकल जाए तब लेते रहब। ये हम त राजिया छी, जाउ ना बाड़ी में गेली पटाउ गा ना। यहाँ के कथी यहाँ मर्दावा छी कि मौगी छी, एगो लड़की नहीं पटिया यहाँ बुझ। आय भौजी, मर्दानगी पर शक नहीं बुझलियै, हम हमरा तो तो कोन लागे कोन गुल खेलेने छी। आ रहि गेलै हमर पार्टनर के बात, तऽ एक लाइन में तक ना खिलाड़ी कच्चा है कि वो पक्का भऽ जेतै। कोन ठाम गेलियै? कहू। बाड़ी में है हमर बाड़ी में। आब देखियो केना पटी अहाँ के बहिन अपने मने दौगते दौगते स्लो मोशन में हमर दोस्त के पछाड़ी आते। तो जल्दी करू, जल्दी पटाउ, बियाह शादी करू। चल। हम तो फ्री छी, छोड़ देने यहाँ सबके। बस एतबे चाहे छलियै, अहाँ हल्का सपोर्ट करबै, हम सब बेसी कर देबै की पार्टनर? हां चल। कोन ढंग के आदमी की जाने गेलिए। चल पार्टनर। अरे आठी, हां एकटा बात कह त। कथी? तोरा देखै छियो कभी तो एहनो बात कर छी ओहनो बात कर छी, आ कहूँ जे दुनू आमने सामने टकरा गेलै तब त महाभारत भऽ जेतै बीच में। अरे कुछो नहीं होता है सार, आठी के तू कच्चा खिलाड़ी बुझी छी, हम सब संभाल लेबै, खाली तू अपना पर ध्यान राख, केना पड़तै पूरा जान जी लगा दही। ओहि के लागि टेंशन तू नहीं कर। सार के हीरो वाला अंदाज है ना। हाँ ई वाला ई नहीं छोड़। हाँ, बस चल। रसीली। हाँ जीजा कह ना। अहाँ के जखन कतौ देखै छी ना तऽ हमरो काम करऽ के मन करैत रहैया। तऽ करा ना, आरो बढ़िया बड़ जल्दी काम भऽ जेतै। एगो बात पूछै छी, हमरा से बतियाइ में कोनो लाज तऽ नहीं होइ छ ना? कैला हो जीजा, कैला लाज लगतै? नहीं, हमरा ई डर होइत रहैया जे कहीं तोरा लाज भेलो तऽ कथी कहबा, मने मने सोचबा जे हमर जीजा केहन आदमी है, लेकिन तोरा से बतियाइत हमरा बड़ चिकन लगैत रहैया। हमरो बड़ बढ़िया लगैत रहैया। तोहर दीदी से बेसी हम तोरा से बतिया चाहै छियै। ए आरो बढ़िया। सुन न, तो अखनी घास कर, हम तुरंत गेली पोखरी पर झाड़ा फिर कत लगले चलि। तोरा कते झाड़ा लग छौ हौ जा। नहीं बहरा में रहै छी किन्तु खुला में झाड़ा फिरे बड़ नीक लगैया। तुरंत गेली आ आयल भिंडी अहिया धऽ दै छियै, अइबा तऽ लऽ जेबै। होतै जल्दी अइहा। होतै ठीक। लागल रहा पिपही जी रसीली पट जाई। कनिका हँसि दै छी तऽ कथी बुझाइ हो तोरा, जे भूत पटि जेबौ। ओता कैला खुशी भाजै छियै? ये रसीली अहाँ केहन छी रसीली? काटि दियौ केहन छियै। देखियो अहाँ बात बुझी नहीं छी, ई लड़का है पिपही जे अहाँ से दिलो जान से प्यार करे। हां प्यार की झाड़ कर। ये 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 काजर हमरा खेलम बड़ बढ़िया लगे एते टाके। हम कथी कहै छी, शादी कर लू तब दिन हमरा जरे खेलते रह। लाडा काटि दै छियौ। देखिए भैया शादी कर लेब ने जरे तो खेलते खेलते पूरा लाइफ बीत जाए। हाँ धिया पुता हो जाए, खेलते खेलते घर बस जाए। कनिका हँसि की दै छी तऽ बुझाइ पटि जेबौ, ला ना हाथ काटि दै छियौ। गए दैया टेकू रा कत टाका भऽ गेली रा, नहीं देखै छियै आइ काल्हि कतऽ रहै छै? घरी रहै छियै। कहलौ ग हमरा गाँव के जे पीपी है तोरे गाँव से देखै छियौ घुमैत रहै छौ। हाँ रे ओकर स्टाइल देखबही एतनी टाके हेबे करे बानर नहीं, रंग बिरंग के कपड़ा लगबै है, कतऽ से एते ढौआ अबै है रे? ई उ सार अपना मतार बाप के धो अथी सोना चांदी बेच के ये समझ आँय? सोना चानी बेच के ओते छर मर करी? हां। कैला? ई मतलब छोरी पटाए भाई, मतलब बियाह उआ करे समझ करब ते के लग मतार के सोना चांदी बेच दी। ये ई ओते सस्ता बुझी है? हाँ। छाड़ा बड़ नीक स्टाइल अपने नहीं, मतार के पूरा गहना बेच के ओते छर मर करी। मतारे है जे छोड़ देने है, हमरा सब सन के मतार रहते तऽ चीर दी। हां तो देखिया कहीं के गांव सब में देखिया उनी। हाँ ठीक है, जो केना बियाह करै है ओकरा से ओहि बन भुटका से के करतै बियाह? सारा धुआ रे ओहि पर छहर महर करै छल कान वाला। अहाँ हमर ध्यान से बात सुनू, अहूँ सोचैत हेबै हमर बियाह हेतै तऽ बड़का बिल्डिंग हेतै, कोर्ट घर में हेतै सोफा और हेतै सब चीज तऽ अहूँ सोचैत हेबै ने। बात तऽ ठीक कहै छी, सोच बस एतबे आ सब चीज एकरा लहै। हाँ। रे घर द्वार सोना चांदी से आगे दे छाड़ि देत। एकरा घर में अभी तो नौकर सब रे काम करे हाँ। तते धन संपत्ति ना आ महारानी बन के रहब। गे my गे, ई करहे बात हमरो पर लाइन मारे, हमरो पटबऽ के कोशिश करे आ हमरा दीदी के सेहो चूना लगबे बोलू हमरा से शादी करते आ ई ढिमकियो बहिन पर लाइन मारे। जादू चल रुक जाइ छी दीदी के। देखियौ हाथ में मेहंदी लगेने छियै, कते गर्दा लागल यऽ आ खुरपी लऽ के घास कटै छियै। अहाँ जे हमरा जरे बियाह कऽ लेबै ने तऽ ने घास कटै लए कहियो ने आबऽ पड़त। ये हम मान गेलियै हमर रज। बियाह करबै, बियाह करबै के तोरा? करिए बियाह बान्ही वाला कहीं के दोनों एकरे खेती करे छरो बान्ही वाला। आँय? ई चश्मा छै। कथी ला यार, की बात है बाज ना। हे रेखा, कथी फटाक से हाथ उठा दै छ। ये फटाक सन। हाँ। आ तोह सटाक सन आबि जाइ छै, आबि जाइ छै। तोरा दिमाग ने हा। कथी ला? तोरा साइड के लागी तऽ हम सोचै छियै, तोरा साइड जरे हमरा बियाह भऽ जेतै तऽ तो साइड हमरा घर में रानी बनि के रहतै। हाँ जीजा हम करब। ए चुप, रानी कथी के रहा? हमरा पास कोनो चीज के कमी नहीं है, पैसा है, धन संपत्ति है, सब चीज है। हाँ, जाबते माय जीतौ ताबते पूरे गहना बेच बेच के तो छहर महर करै छै। आँय? बियाह करला र बियाह करला। एक मिनट, हमरा दोस्त के नहीं मारे। कैला? तोरा साली के पटावा के लागी तोरे घर वाली ऑफर देने। हाँ हैं त अपना घर वाली के मारेगा, हमरा दोस्त के नहीं। सत्य बजै छै ना। तोहर कसम, तोहर साली के कसम। चल दुनू चल त हमरा घर वाले चल त। हम सब के ले जाओ। चल ना पहिले ओकरो हम थुरि देबै बढ़िया से। तो चल जीजा। तू चल। जीजा। हैं? हम एकरा पकड़ ले छन त भाग जतो एगो, तू एकरा पकड़। हाँ चल चल पहिले चल। खुरपी ला ले। ई बात सत्य जे निकलो तब सत्य निकले त तोरा करबा ओए अपन। दीदी, ए दीदी बाहर आ ना। तोरा बड पसंद पड़ै छल उ भुटका नै, बड पसंद पड़ै छल। हम नै करबो ओकरा जोरे बियाह। ओए कथी भ गेलै भुटका है त कथी भ गेलै जे मारे धनी खै के तोरा त गहना गुड़िया से देह छाड़ि देत। हां देखलियै ढिमकी बहिन नै है तकरा पर लाइन मारी। कथी ढिमकी बहिन पर? हां हम नै बियाह करबो कुत्ता जोरे। ई सब गलती कोरहिनिया के होय, छोड़ के कोनो गलती नहीं है। अपना बहिन के मेकअप करवा के भर गांव में घूमबै है। चल त हम जाइ छोकरा से झगड़ा हम करब। नै जाय वाला छियौ, जो अपने। चल ना हम दूसरी हम नै जाइ छी, छोड़। तू नहीं हम जाइ छी। ढिमकी ये ढिमकी। हाँ के है? कतऽ छियै या तऽ बाहर निकलू तऽ। कथी भेल कैला ओना बजै छियै? आँ यै हमरा बहिन के देखला पर यहाँ अपना बहिन के मेकअप तेकअप करवा के भरि गांव ने बुलबै छियै, बंठा जोरे बियाह करबा लागी। आय यै तऽ अहाँ के मेकअप करी जे अहाँ के छाती फटी यै। हम सोचने छली हम अपना बहिन के करबेबै तऽ यहाँ अपना बहिन के केना ओकरा पाछा लगा देलियै यै। कैला नहि लगैती से आय? उ बंठा अहाँ के खरीदल है। हाँ तऽ कथी हम बात कयने छी बंठा से? हमहूँ बात कयने छियै। सबसे पहिने हमरा लग आयल छलै बंठा बात करऽ लागी। अहाँ से पहिले हमरा लग बात करै ने और हम अपना बहिन के बंठा से शादी करा के रहबै। हम करैबै। केना अहाँ करैबै? हम करैबै। हम देखै छी अहाँ केना करै छी। देखै छी। देखै छी अहाँ कहाँ के। खाउ के? खाउ के बेटी? आय ओ नहीं करे। हमरा बहिन का। कथी के झगड़ा है? कथी के झगड़ा है? बेटकोटी कहाँ के? हमरा बहिन के जरै छै। की भेल? की भेला धूमी, की भेला? देखियौ तऽ हम कहलियै ओहि बंठा जोरे हम अपना बहिन के बियाह करेबै तऽ ई अपना बहिन के ओकरा मेकअप करवा के ओकरा कैला पाछा नहि पाछा करैतै? घुमबै है। कैला नहि करैतै से? तो कथी कथी तू केले है? कथी तू केले आय? तो आई अपना बहिन के संगे संगे ओकरा पठेलिया पटा लागी बाज तोही छलिया पठेने अपना बहिन के पाछा। हाँ पठेने छलियै हम अपना बहिन के बियाह करेबै हीरो से। सारा जीवा देतो तब ना। ई हीरो कतऽ से एलै? हाँ एक नंबर के कुत्ता है। मतार के गहना मंगलसूत्र सब बेच के ई भेस्ट पेंट पहिर के छौरी के पटावाला घूमे है ई। गई my गई। हाँ, वही ला टोला में जो बेर बेर बियाह करला। हे, रुक। मारो मारो। तोहर घर वाला कतऽ गेल? जो घर है रे गोलगप्पा छै रे। भैया तो रुक ना भैया न, अखनी भौजी से भेंट करबै छिया। रे गोलगप्पा। कुत्ता ये कुत्ता के चक्कर में अभी तक हाँ भैया, कथी भेला? जिंदगी बर्बाद कर दितियै। तोहर चुप। तो तोहर घर वाली तोरा सार के बजे रे हो ई भिखमंगा से बियाह करवाला। ई अपना मतार के कान में का नाक में का जते गहना सोना सब है जमिया बेच के छहर महर करे है लड़की के पटवाला। अखनी हमरा सार के पटबै छला, तोरो सार के पटबै ई। आई गे। आई टुन टुनकी वाला के पहिले कथी कहै छै जे पहिले सुन न, ओइ दुआरे हड़बड़ी रहू, ओइ दिन ढुकल जेबलू बहिन के ला, बहिन के ला, पहिला। हाँ, तऽ कथी? पहिले एकरा मार मत। ए, शांत रह, शांत रह। ओकरा तऽ लगबे केलै आ चोर के साथ देबऽ वाला चोर होय, इहो सरधुआ ओकरे पार्टी में छलै, एकरो मारे।